संजीव जी। पाग नीक लागि रहल छै ने सब गोटाके? तऽ एहिठाम ठाढ़ भऽ कऽ बाजैके मतलब एना लागै छै कि अपन परिवारके बीचमे बाजि रहल छी। सर्वप्रथम तऽ आदरणीय कृष्णा जी और भी उपस्थित सब गोटा, बहुत ही भाव विभोर जेना एक भावनात्मक रूपसँ एहिठाम ठाढ़ भऽ कऽ किछु बाजैके समयमे बहुत सोचऽ पड़ै छै, तऽ बेसी हम समय नहि लेब, लेकिन ई जरूर कहब कि बहुत ही बढ़िआँ ई जे अहाँसभ जे शुरू केने छी से सहीमे बहुत ही प्रशंसाके विषय छै कि अहाँसभ सभगोटा एहिठाम एतेक बढ़िआँ एकजुट भऽ कऽ अपन समाजके लेल एक 15 सालसँ अहाँसभ मिथिला समाजके निर्माण कऽ कऽ हर साल एहिठाम जुटै छी, तऽ बहुत ही हमरा बहुत नीक लागैए आओर हमरा लगिते नहि यऽ कि हम कतहु बाहरमे एलियैए आओर बहुत ही नीक लागै छै। तऽ हम तऽ कहब कि एहिठाम विशिष्ट अतिथि हम नहि छी, अहाँ सब गोटा छी, कियाकि बात ई छै कि अहाँ सब सब अपन जे बहुत ही व्यस्त समय अछि ओहिमेसँ समय निकालि कऽ एहिठाम एलहुँ आओर एहिठाम बैसै छी अपन परिवारके साथ आओर मिथिलाके संस्कृतिके बारेमे, मिथिलाके बारेमे हमसब अपने ही अपन लोक सबसँ जुटिकऽ एक सब गोटा बात करै छी। तऽ हमरा बहुत ही हर्ष आओर बहुत ही अच्छा लागैए आओर हम सबके बधाईके पात्र छी। अहाँ सब गोटा बधाई देनाइ चाहै छी। बहुत ही बढ़िआँ ई अहाँ सबके लेल अछि। आओर गोवामे आबिकऽ जेनाकि हमर ई दोसर साल अछि, तऽ हम जस्ट हम एकटा एक्चुअली गीतके रूपमे हम अहाँ सबके कहनाइ चाहै छी। आओर अगर ई माइक हमरा साथ देतै, है ने? माइकमे आवाज आबि रहल छै ने? तऽ ओ हमर माँ ई गीत गाबै छथिन आओर हम कहै छी कि हम सब गोटा जे एहिठाम आयल छी ने से सब भोलेनाथके ही कृपा छै कि हमसब एतऽ जुटल छी एक मंच और एक छत के नीचे। और एहिमे एकटा शब्द रहै पाप, पाप बहुत हम केलहुँ से नहि छै, एक्चुअली हमसब सब गोवामे छी कियाकि हमसब पुण्य बहुत केने छी। तऽ हम जस्ट अहाँके जस्ट 2 लाइन हमरा याद आबि रहल अछि, कियाकि विद्यापति जीके ही गीत छै जे हम माँके मुँहसँ सुनने छी। सुनू भुवनेश्वर नाथ अनाथक दोसर हे, आहे पुण्य बहुत हम केलहुँ तकर फल पाओल हे, आहे अहाँ प्रभु त्रिभुवन नाथ अनाथक दोसर हे, पुण्य बहुत हम केलहुँ तखन गोवा अयलहुँ हे, आहे अहाँ प्रभु त्रिभुवन नाथ अनाथक दोसर हे, तोए पद पंकज छाड़ी कतेक हम भाखब हे। बहुत बहुत धन्यवाद। हर साल बजबै छी, खूब नीक लागै छै। और विधायक जी के भी बहुत बहुत धन्यवाद जे समय अहाँ निकालि कऽ हमरा सबके दै छियै। बहुत बहुत धन्यवाद सब गोटा के, संजीव जी, शैलेंद्र मिश्रा जी, सब गोटा एते नीक लोक छी ने कि शब्द ई चीजके बयान नहि कऽ सकै छी। बहुत बहुत धन्यवाद।